हेलो नमस्ते नमस्कार साथी सब, अहाँ सब मिनी मिराज के चिन्है छियै? मिनी मिराज के जे भोजपुरी में कॉमेडी वीडियो बनाबे कॉमेडी, तऽ अगर नहि चिन्है छियै अहाँ सब तऽ कनि चिन्ह लिअ, लेकिन अगर अहाँ सब देखने हेबै ओकरा तऽ मात्रे चिन्ह सकबै, अगर नहि देखने हेबै ने तऽ नहि चिन्ह सकबै। कैला कि एहि वीडियो में ओ बनि गेलै कथी से मालूम है? 3 गो धिया पुता के मतारि। देखियो कनि वीडियो। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना। हाँ इएह है, बुझलियै? अगर नहि चिन्है छियै तऽ स्क्रीन पर फोटो देखाबै छियै, या देखियो इएह है, बुझलियै? मिनी मिराज जे सारा कॉमेडी वीडियो बनेबे करे, लेकिन सारी वीडियो में मतलब कि एकटा लड़कियन के वीडियो बनेते से नहीं करता, साला अपने मौगी बन जाता की आ कहे कथी। सुनो ना। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, तो गायर खोल कर रह, सबसे बढ़िया गायर खोल कर रहबी ना तो लोग तोरा जल्दी चिन्ह लेतो कि सार मरद है कि मौगी, जब जे हिलतो तखनी। नहीं रहल पहरादारी में हो पहरदारी में। आ एकर कोट देखल ने, कोट देखा ना कनी, नहीं देखल तो कनी सरिया के देखा ना फेरो। No, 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 no. एना के जे देखाबे स्टाइल, आ साला के ई पेट में बे भिरा के ना के भोंक देबे तब की करती हंसुआ से कह ना। साला के हंसुआ भिरा के आ ऊपर का जे है ना, ना का नहीं बुझल, नहीं बुझल तोरा और ये जे ठाड़े ठाड़े पेशाब नहीं करै छ, वएह के सार के भिरा के ना के काटि देबै आ कबे रह सार मौगी बनि कऽ सब दिना रह सार छक्का बनि कऽ। घर भर के खाना पानी हम ही अकेले बनाए कर। देखियो हमरा तो ई बात कह के नहीं चाहिए, लेकिन जब मिनी मिराज भैया कथी के लौंडिया बनि गेल है तो कहै छियै, अहाँ कहै छियै ने एहि गीत पर डांस केने छियै ने, घर के खाना बनाई का है यौ मैडम मिनी मिराज जी, अहाँ जे मौगी बनबै ने तऽ घर के खाना नहीं बनबऽ पड़त, की करत से था कोनो छोरा तेरे बियाह कऽ देत आ राति कऽ जखनी जे गथत तऽ बाव बाव चिचियेबै अहाँ। खाई अपना मर्दा के कमाई ला जाहे काहे। बेटी चोद एहन गीत सब जे देखबह तऽ हमरा मन खिसिया जेतऽ की सोझे पानी जे उधियाई ने हंडी में तेना उधिया लगतऽ। बेटी चोद साला रहत छौड़ा सार कते कॉमेडी बनबे मौगी बन जेता कता अपना मर्दा के कमाई ल जाए के लौरा लहसुन वाला हिलबे वाला काम करऽ लगतऽ की साला मूड खराब कर देता। तऽ तू सब की कह चाहै छ से कह न, तू सब अगर एकरा सब के एहन वीडियो देखते रहबह ने तऽ मौगी नहि प्योर मौगी बनि जेतै, बुझलह? ओहि दुआरे तू सब की कह चाहै छ कनि कमेंट कऽ के कह, और हम एहन वीडियो सब नहि आनि कऽ सार के ठेल देबै पेल के ई चैनल पर। तऽ तू सब कनि सब्सक्राइब कऽ के रखने रहिह और लाइक कऽ दिह और कमेंट कऽ दह कनि जे केहन लगे वीडियो देखै लए। हम एतबे कह चाहै छियह। तऽ तोरा सबके bye, love you all, bye bye.